नमस्कार। एक आदमी एगो लाइक कए देब, हमर चैनल के सब्सक्राइब जरूर कए देब। हाँ तऽ आदरणीय जन समुदाय, एक गो आम सभा यऽ हम सब लगेना छी, हमरा सबके चुनाव आबि गेल यऽ, तैं हेतु अपने सबके ई पूरा जानकारी दै छी कि आइ महाभाम नेता आबि रहल यऽ, जिनकर नाम अपने सब सब जानै छियै, रामचंद्रा नेता आबि रहल यऽ अपने सबके सेवामे। आइ ओकरा प्रत्यक्ष दर्शन करियौ। जीत के गेलै, बहुत विकास केलकै, कोनो चीजके कमी नहि राखलक। हमरा यहाँके गाम समाजमे घर घर कल देलक, ककरो कोनो चीजके कष्ट नहि हुअ देलक। जे एक खेपी टेलीफोनसँ कहि देलकै नेताजी एहन समस्या, तुरंत ओकरा हल केलकै। दिन राति 24 घंटा जनताके सेवामे लगल रहैए। वएह एकटा एहन नेता छियै जे हमरा एहि क्षेत्रके, एहि गाम समाजके, एहि गाँव पालिकाके एक नम्बर नेता छै एखनी। ओहिसँ अखनी तऽ भ्रष्टाचारी बहुत भेटत, कहत कुछ करत कुछ, कहैमे पैसा नहि लगै छै ककरो। ये यहाँ सबके ककरो कहत नेता तऽ अपने सब बहुत देखना हेबै, लेकिन हमर नेता ये छै रामचंद्र नेता। की कर छै, दोसर नेता हेते गरा भेल छोटका छोटका लाबि कऽ छिड़िया दै छै, से नहि यौ। यहाँ सबके हम प्रणाम करै छी। हमर नेताके पहचान यौ, भीतर तक जाइयौ, जे सी बी से रोडके खुनै छै 5 हाथ तक, ताकि ओहिमे ओतहिसँ काम चालू होइ, ओतहिसँ शुरुआत है। कुछ कष्ट काटतै तकर बाद ने नीक हेतै यौ। सबके पहिलेसँ ऑलरेडी रहतै सब चीजके भरल पुरल, ककरो लग कोइ नहि जेतै। ताहि दुआरे हमर नेता भीतरसँ काम करै छै, खूब बढ़िआँसँ काम करै छै। एहन काम करै छै दोहरा कऽ ओ काम नहि करऽ पड़ै छै। सब गरीबके बुझियौ हर जवानपर, जते हमर जनता छियै, हमर नेताके चाहैवला छियै, सबके जवान पर रहना छै रामचंद्र नेता जिंदाबाद। चुनाव आबि गेल छै, तऽ हेतु अपने सबके प्रणाम करै छी। नेता साहब हमर आबि रहल छै, देख लियौ, सब गोटे इंतजार करियौ। एक दा ताली मारि दियौ, मारू ताली मारी। नमस्कार नमस्कार। रामचंद्र नेता की जय, रामचंद्र नेता की जय। नमस्कार नमस्कार नमस्कार। हम रामचंद्र जी अपने सबके और दीदी बहिन माता बहन जते बैठल छियै, भाई बंधु हमर सब के हमरा तरफसँ कोटि कोटि नमस्कार। और हम जे 5 साल के पहिले जे जीत के गेलियै तऽ अहाँ सबके की नहि कए के गेलियै आ की नहि केलियै 5 साल धरिमे, से कोइ हुए ककरो जवान पर कि गरीब आ कि धनिक या कि ककरो पीर मार्का पड़ल है, खाली ओतबे भेटै लए नहि एलियै। तऽ आब केंद्रीय दलके नेता केंद्रीय तरफ रहैवला, तऽ आब तऽ ओतऽ जाकऽ ने हमरा टेबुल ठकठकाबऽ पड़तै आ ओहिठिनासँ ने की कहै छै विकास लाबऽ पड़तै। की नहि केलियै हम आँय? राति दिन हमर नेता एक कटर कए देलकै। केना के सुततै, केना उठतै, से बात होश नहि रहलै। यहाँ सबके सेवा करे खातिर कोनो चीजके कमी हमरा समाजमे नहि रहना चाही। जी की केलियै अहाँ? अहाँ की केलियै 5 वर्ष के अंदरमे यौ? जब एहिठिनसँ हमरा सबके राज बिराज तक जाइके कोनो साधन नहि यऽ, गाड़ी घोड़ा नहि चलैए, यह ढंगा राखि देलियै, कोनो ठिना जे सब खोखरि देलियै। आँय, जीत कऽ गेलियै, कहलकै हम घुमि कऽ नहि अयबै, फेर मुँह देखबै लए की पकड़ि लेलियै? अलुआ अलुआ पकड़ि लेलियै। है अहाँ से नेता नहि चाही हमरा, कोनो तरहके नेता हमरा नहि चाही। हम अपने गाममे नेता चुनबै और अपने गाममे नेता बनबै। जी धन्यवाद। कोनो एहन जरूरी नहि छै जे सबके मनमे हम ही एहन नेता छियै जे ढुकि के काम करबै। नेताजी जी ई जे एखनी बजल रही। हाँ, विपक्षी छियै। विपक्षी छियै। हमरा एकर बुझा मानि के गेलै नहि चलू, विपक्षी, मानि के हाँ। नहि चलू, सब चलऽ अपने पड़लै। आदमी छै, सब अपन जेबी खा आदमी छै हमरा से। यहाँ ओकर ताहि टेंशन दुआरे अपने सबके की केलिए, गरीब के भला नहि केलिए से कहू। एते रोड में लोग गिट्टी बिछबै छै, हम ईटा के टुकड़ी छिड़िया देलियै। कहू तऽ साइकिल पंक्चर हेतै, गाड़ी पंक्चर हेतै, उ गाड़ी कतऽ जेतै? तऽ ओहि गरीब लग जेतै। देखियौ ओकरा कते धमकी- कते विकास करै छै हमर नेताजी। जकरा से हम 5 साल अहाँके भेटै लए नहि एलहुँ, से जवाब सवाल केलियै हमरा से, तऽ हम अहाँके कहै छी 5 साल भेटै लए आब केना विकास ओते आधा केलियै तऽ एबरी फेर जीता के देखियौ, जे जे रहि गेल छै ओकर डढ़ा कए के देखा देब। ओकर सबैया डढ़ा रहले गोबर। रहले बात जे ई विकास के ने पूरा केलिए, 5 साल भेटै लए के नहि एलियै, आब घर घर तऽ हम भेटै लए नहि जा सकब। ताहि दुआरे अहाँ सबके जे छै से उ चीज पैसा हमरा नेतागिरी करैके लेल आ लड़ैके लेल अहाँ सब कोइ कहै छै 5000 लेबै, कोइ कहै छै 10,000 लेबै, कोइ कहै छै 20,000 लेबै। ई हमरा घर बना दिअ तऽ ई फलना बना दिअ तऽ ई स्कूल बना दिअ, ओ पैसा एतै कतऽसँ? ओकरो सबसँ पैसा लै छै, ताहि दुआरे ओ सामानके पैसा ओहिपर थापल जाइ छै। ओ सामान महगा होइके लेल हमरा साइन करऽ पड़ै छै, करऽ करऽ पड़ै छै। देख लियौ, ओ महगा नहि भेलै, नहि भेलै। जेनाकि राहते वितरण भेलै दिगर दुनिया, आन दोसर क्षेत्रमे देखियौ एक खेपी मात्रे वितरण भेल, लेकिन हमर नेताजी दिन राति मेहनत कए कऽ 5 खेपी अहाँ सबके बीचमे लाबि कऽ देलक। तब घर घर बाँटलक, जे छूटि गेलै पुनः 2 बार 3 बार 4 बार 5 दैमे रिपीट कए 2 बेर तऽ हमरा घर से टका लगल छै, लगल छै। 3 बेर के सरकार देने छै, 2 बेर हमरा घर से लगल छै, अपना घर से। तबो अहाँ कहै छियै जे नेता काम लागि नहि छै। खैर, एकटा कहने से नहि कोनो बात छै। अपने सब एते गोड़े बैठल छियै, एहिसँ हमरा बड़ी खुशी लागल यऽ, थपड़ी बजेलियै, बहुत नीक लागल यऽ। हमरा जकाँ नेता आओर छै के एहि देशमे? या ई एवरी बेर जे हमरा जिता देबै तऽ ई मान्य नहि, मंत्री बनि कऽ अहाँ सबके देखा देब, आ तब मंत्री बनि कऽ अहाँ सबके विकास करब। जी, मारू ताली, ताली एकटा दए दियौ। की कहै छै? ए, की कहै छै? की केलह तू? कोन नेता? ए, दुनियामे जब देखलियै सबसँ चोर नेता तू रामचंद्र। एहिठामसँ कहि कऽ सारा समाजके ठकि कऽ वोट लए कऽ तू चलि गेलह। आँय, आ तब की कहै छ हम की नहि केलियै, हम केना कऽ एबै? फेरसँ जिता दिअ आओर काम कर। बपटी छौ तोहर, फेरसँ जीत बपटी छियौ। हे हे, फेरसँ जिता दे, फेरसँ जिता कऽ इएह दुनियामे करबही तू गिरहत का किसान का। ए हट, किसान के की केलियै? की नहि केलियै? नहि नहि, खेतमे लाइन देलियै, पोल देलियै, खाद के समय आबैया। एबरी जीते के अहाँ देखू चुपू, ना। अहाँ चुपू एबरी नेताजी, जीते। अहाँ चुपू। यहाँ हे, यहाँ चल, चल, चल। यहाँ यहाँ जगह पर बात चल। बुझू ना, हे, बात बुझू। खाद के टाइम आबैया, खाद कतऽ बिलेक करै? विपक्षी साइड में रहै छै, बीच कतऽ में बिलेक? साइड में जाउ बीच ना। में रहबै। एक एकटा माता बहन बैठल छै, हमर रिपोर्टर यहाँ ये नहीं हमरा आना। में वोट नहीं देतै, हमर बात नहीं कहतै, भैया ने सक। यहाँ साइड में जाओ ना, हैं? साइड में जाओ दस ना। हजार 5000 हमरा सना बजे वाला के खिया अहाँके उमर कते भेल हे यौ बाबा? 95 years old. Side में जाओ ना, साइड में। 95 years old. अहाँके 95 बरस उमर यऽ, हैया। लेकिन ओ पेंशन तऽ दोसर नेता लिख के गेल रहे ना। कोन? दैया के? कोन नेता के चिन्ह दैया हे, के? गुरुदेव नेता, जब कोन नेता हमारा चिन्ह? सरकार के पाली एले तकर बादे अहाँके पेंशन। अखनी ये बढ़ेबा केलक से यहाँ नेता के पैरवी से बढ़लै। यहाँ ये ना, बगल में जाओ ना। एकरा कहबै हमरा छोड़ेला, मरतो न देरी है। हाँ, साइड में जाओ ना। लाठी उठि गेल जनता का। यौ राम, भागत अहाँके भागत। कहलहुँ जे प्रशासन के लाइफ दू 10 टाका। बिना प्रशासन से नहीं छै चलै वाला। प्रशासन ककरा लए कऽ छोड़े ना हो? ए, प्रशासन में ककरा यहाँ लए? साइड में जाओ ना, साइड। जब जनते नहीं तो प्रशासन ए जी, साइड में जाओ ना, साइड में। मरिया है तोरा से न पेट उगना हराउर छै। ए देरी में यहाँ छाका। यहाँ यहाँ ना, ओना के दे यहाँ ना, यहाँ ना करी। नहीं दो। साइड में यहाँ जाओ ना, यहाँ साइड में जाओ। राम खेलन जी फोन से करू फोन आ जते दसना चल में बोला। ए तेरी माँ जेल में जा छै, जाओ ना यहाँ साइड में, यहाँ के बोला ना रहू, यहाँ के साइड में। एकरा यहाँ के बोला ना रहू। सबटा मिलल देखियौ, देश के नाश करे वाला, बर्बाद करे वाला नेता सब। जते जनता भाई सब छियै, सबके प्रणाम करै छी माता बहन। नहीं हाथी हम सब। हाँ, नमस्कार, नमस्कार। हम राम खेलन, हम फुलचोबी, आ हम अस्मिता। आ मैं दर्शन। ई वीडियो यहाँ सबके मनोरंजन के लेल मात्रे बनेलो ह। यदि अपने सबके ई वीडियो नीक लगे, एस एम वन चैनल के अपने सब लाइक करबै, सब्सक्राइब करबै, शेयर करबै और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबाइए देबै आ कमेंट में लिख के हमरा सब ला पठा देबै। नमस्कार।